जे लक्ष्य छै, अभिष्ट छै, जे एगो सम्मान देबेके छै प्रजातन्त्र सेनानीके, देशके जे एगो मूर्धन्य नेता रहथिन, हुनका प्रति जे सम्मान छै, हुनकर जाहि जगह दाह संस्कार भेल रहै ओहि जगहपर स्मारक बना रहल छी। ई स्मारक केवल कहीँ भी स्मारक बनेलासँ होइ छै, लेकिन पञ्चायत कालमे राजाके विरोधके बावजूद, सम्पूर्ण शासनके विरोधके बाद हजारो हजारके संख्यामे लोग आके ई जमीन जे हुनकर पैतृक सम्पत्ति रहै ओहिपर हुनकर दाह संस्कार भेल रहै, ओहिमे स्वतः स्फूर्त हजारों कि लाखों आदमी कहबै तऽ जमा भेल छलै। एहन सम्मान हुनका प्रति छलै। लेकिन एहिमे कोनो विवाद नहि होइ, सबके समेटके ई सबके समेहित समाहित कऽ के ई स्मारक स्थल बनै, एहिके लेल प्रयास होइत छलै बहुत दिन तक। अन्त अन्त तक हमसभ एकर लेल प्रयास केलियै कि कोनो किसिमके जे होतै अवरोध, तकरा हटायल जाय, कैलाकि ओहि महामानवके प्रति ई न्याय नहि होतै, हमर सबके जे चरित्र छै, हमर सबके व्यवहार छै, ताहिके अनुरूप नहि होतै। ताहिसँ सबके समेटैके प्रयास कयल जाय। अखुनतो हम आग्रह करबनि सबसँ जे विरोध करै छथि कि एहन महापुरुषके जे हुनकर अन्त्येष्टि जगह छै, अन्त्येष्टि स्थल छै, ओहिपर जे स्मारक बनि रहल छै आ ओहिमे एहि सम्पूर्ण बातके ख्याल रखल गेलैए कि गङ्गा सागरके सुन्दरतामे कोनो कमी नहि होइ, लोकके आबत जाबतके जे रास्ता छै से आबाद रहै। एहि एहि स्थलपर रास्ता शुरू भऽ गेल छलै। हालाँकि लाल पुर्जाके जगह छलै, लेकिन रास्ता छलैए, ताहिके हमसभ स्वीकार करै छी। ताहिसँ आम जनजीवनके कोनो प्रभाव नहि पड़ै, अगल बगल जे घर छै तकरा कोनो अवरोध नहि होइ, एहि सबके दृष्टिगत राखिके एकर जे अहाँके कोनो प्रभाव, धार्मिक, आध्यात्मिक सब प्रभावके आकलन करैत, ओहिके गङ्गा सागरके सम्मान करैत, ओहिके प्रतिष्ठा अनुरूप अहाँके स्मारक